जूली झा के पिताजी हमर ऑडियो रिकॉर्डिंग वायरल कर रहल छै बंधुवर, और ओ हमर दुश्मन के हमर रिकॉर्डिंग भेज रहल छै आ फोन कऽ कऽ हमर शिकायत कऽ रहल छै, जकर स्क्रीनशॉट हम अपने के प्रूफ के तौर पर, सबूत के तौर पर स्क्रीन पर एखन देखाई देत हैत। जे देखबै हमरा प्रदीप बिहारी मैथिली सिंगर हिनकर स्क्रीनशॉट भेजलक हन जे जेपी भैया अहाँके ऑडियो मनोज झा जूली झा के पिताजी वायरल कऽ देले हन और अश्लील मुक्त मिथिला के आनंद झा के भेजले हन, जे आनंद झा हमरा भेजलक हन ऑडियो कॉलिंग और ई ऑडियो ऑडियो रिकॉर्डिंग जेपी भैया हम अहाँ के भेज रहल छी, अहाँ देख लिअ और सचेत भऽ जाउ कि मिथिला में अहाँ के पाछू पूरा एगो जनसमूह लागि गेल छै मिथिला में अहाँ के विफल करे के लेल, अहाँ के बदनाम करे के लेल। तऽ तें दुआरे अहाँ ककरो फोन नहीं उठायब। तो हम अपने बंधुवर कह दी जे लगातार जूली झा के तरफ से हमरा धमकी भरा फोन आबैया जे जान से मारि देल जेतो, घर से उठा लेबो, चैनल के डिलीट कर देबो, विभिन्न तरह से जूली झा के तरफ से धमकी आबैया। लेकिन हम अपने सब श्रोता के पहले ही कह देलहुं, हम जूली झा के विरोध नहीं करे छी और एखन तक नहीं केलहुं हन जे हमरा चैनल पर वीडियो अपने सब देखबे। लेकिन जूली झा के पिताजी जखन आगू से ऑडियो हमर वायरल कए देले हन त आब हमर नाम जयप्रकाश झा छै, मनोज झा जी ई याद राखि लिअ, एहि मिथिला में आब ई ऑडियो वायरल के सजा कतेक बड़का अहाँ के देल जायत से एखन के बाद अहाँ लगातार हमर चैनल पर देखैत रहू और अहाँ के वीडियो ऑडियो हम जानकी न्यूज से पूरा वायरल कऽ कऽ खबर बनबाबै छी आ मिथिलांचल वासी के देखाबै छी, तहन अहाँ के पता चलत जयप्रकाश के की औकात छै और अहाँ के की औकात छै, अहाँ कतेक वायरल कऽ सकै छियै और हम कतेक वायरल कऽ सकै छियै। तऽ अपने मिथिलांचल वासी हमरा आशीर्वाद दिअ, ए जोली झा और एकर पिताजी हमरा पाछू लागि गेल यऽ तऽ जाबे आब एकरा हम माफी नहि मंगवा देबै मिथिला में ताबे आब एकरा हम चैन से नहि जीबऽ देबै। अपने सब आशीर्वाद दिअ।